प्रणाम मिथिलावासी, अपन मिथिला परिवारमे अहाँ सबके स्वागत अछि। तऽ एतऽ हम बनबै छी अरिकञ्चके सब्जी। देखियौ केना केना बनबै छी। ई हम गाँवसँ मङ्गेने छलहुँ हन अरिकञ्च। ओना तऽ भेटै छै एतौ बाहरोमे, लेकिन ई हम गाँवसँ मङ्गेने छी। तऽ हमरा बहुत नीक लगैए अरिकञ्चके सब्जी। मम्मी आयल छलै तऽ हम कहलियै कि नेने अबिहेँ। तऽ देखियौ हम केना बनबै छी। पहिलुक बेर हम लोढ़ा बना रहल छी। एहिसँ पहिले हम कहियो नहि बनेने छलहुँ हन। हम देने छियै एहिमे बेसन, हल्दी आओर नमक आओर नेबो देने छियै, किएकि ई बहुत कब कब होइ छै। ताहि दुआरे हम गाँववला बहुत जादा कब कब होइ छै, तऽ हम एहिमे नेबो देलियै हन ताहि दुआरे लोढ़ो बनबै कालमे। एतऽ हम सभटा लोढ़ा बना कऽ राखि लेलहुँ हन पहिले, आओर एहिके बाद एकरा हम तरबै नीकसँ सरिसो तेलमे, नीकसँ तरबै लाल कऽ कऽ। आओर ई प्याज, लहसुन, मिर्च, टमाटर सभटा रखलहुँ हन, एकर पीस कऽ मसाला बनेबै। तऽ एतऽ देखियौ, लोहिया लऽ लेलियै, एहिमे तेल दऽ देलियै हन। गरम भऽ जेतै तऽ तहन ई एकरा हम नीकसँ तरबै। एतऽ देखियौ, सभटाके राखि लेलियै हन, सभटाके पहिले तरै छियै आब देखियौ। आओर हमरा ई बहुत नीक लगैए एकर सब्जी। अहाँ सब बताउ किनका किनका नीक लगैए आओर के के एना बनबै छी से कहब। एकर चटनियो बड़ नीक होइ छै। नेबो दऽ कऽ पहिले बन केना बनै छै, हम तऽ बहुत दिन बनेनो भऽ गेलै हँ, खेनो बहुत दिन भऽ गेलै। चटनी तऽ हम कहिया खेलियै यादो नहि यऽ हमरा। गाँवेमे खेने हेबै, बहुत पहिले खेने रहियै। एतऽ हम लोढ़ा बना कऽ सब्जी, किएकि पत्ता गाँवसँ जे एलै ने तऽ पियर भऽ गेल छलै पत्ता सब, 2 दिन भऽ गेल रहै ने, तऽ ताहि दुआरे चटनी नहि बनेलियै। सभटा लोढ़ा बना लेलियै आ ओकरा कऽ देलियै फ्राइ, नीकसँ तरि लेलियै लोहियामे। आओर पूरा हम एके दिन नहि बनेलहुँ, बहुत रास छै, तऽ हम तरि कऽ राखि लेलियै आधा फ्रिजमे आओर आधाके हम बना रहल छी सब्जी। ओना तरबै पूरा, तरि कऽ राखि लेबै तऽ नीक, खराब नहि हेतै। ओना खराब भऽ जेतै ताहि दुआरे। तऽ देखियौ, ओकर हम सब्जी बनबै छियै। आओर अहाँसभ केना केना बनबै छियै सेहो हमरा बतायब कमेन्ट। ओना हमरा तऽ एना बड़ नीक लगैए। सभ अपन अपन अलग अलग तरीकासँ बनबै छथिन। आओर एम्हर एकरा कहै छै अरबी पत्ता, गाममे अपना सब कहै छै अरिकञ्च। देखियौ, सभटाके पहिले तरि लेबै नीकसँ लाल कऽ कऽ। एको रत्ती कब कब नहि छलै ई बादमे। हम ततेक नेबो धऽ देलियै एहिमे जे हमरा डर होइ छलै कब कब नहि रहै ताहि दुआरे, लेकिन कब कब नहि रहलै बादमे, बड़ सुन्दर बनल रहै। देखियौ हम केना बनबै छियै। तऽ एतऽ पूरा तरि कऽ राखि लेलहुँ हन। आधाके हम सब्जी बनायब एखन, आधा राखि देबै। आब एहि प्याज लहसुन सबके, प्याज, लहसुन, अदरक, मिर्च छै एहिमे, जकर हम पेस्ट बनेबै। ई टमाटर आओर सरिसोके छियै पिसलाहा। आओर ई प्याज छै आओर नेबो छै। 2टा नेबो हम पूरा दऽ देलियै। आधा तरेमे दऽ देलियै आओर बादमे 1.5टा जे बचल रहै ओ पूरा दऽ देलियै हम नेबो। ई सभटा हम पीस लेलहुँ हन मसाला मिक्सीमे। ओना सिलौटपर पीस कऽ दै छै तऽ आओर नीक होइ छै, लेकिन हमरा ओतेक टाइम नहि छलऽ, ताहि दुआरे हम मिक्सीमे पिसलहुँ हन। आओर प्याज घसि कऽ दै छै जे कद्दूकसमे तऽ बहुत नीक बनै छै, लेकिन हमरा टाइम नहि छलऽ ताहि दुआरे। ई फोरन देखियौ, हम जीर लऽ लेलहुँ, तेजपत्ता लऽ लेलहुँ, सुखलका मिरचाइ लऽ लेलहुँ हन फोरन दै लए। एकर फोरन देबै। जीर जहन पूरा लाल भऽ जेतै तहन तेजपत्ता आओर मिरचाइ देबै एहिमे हम। तऽ एतऽ जीर लगभग लाल भऽ गेल छै, भए गेल छै शायद, हँ, होइवला छै। आब हम तेजपत्ता आओर मिरचाइ देबै एहिमे। ओना ई वीडियो बहुत पहिनेके छियै, हम बहुत पहिने बनेने रहौँ। हमरा टाइम नहि भेटै छलै हन जे वीडियो हम देबै चैनलपर अपलोड करबै, ताहि दुआरे ई बहुत लेट वीडियो हम देलहुँ हन। एतऽ हम मिरचाइ आओर तेजपात दऽ देलियै। कते रास वीडियो एना राखल छै जे नहि देल भेलै हँ, टाइमे नहि रहै छै ताहि दुआरे। तऽ एहिमे देखियौ, आब भऽ गेलै, तऽ एहिमे प्याज दऽ देलियै हम। आओर ओहिके बाद देबै आब लहसुन, अदरक आओर मिरचाइ जे पिसने छियै तकर देबै, पेस्ट देबै। लेकिन ओ पहिले किया नहि देलियै? जे पूरा धुआँ धुआँ भऽ जाइ छै ने घरमे, तऽ ओ खाँसी हुअ लगै छै, ताहि दुआरे ओ हम नहि देलियै पहिले। आब दऽ देबै, किया तऽ हमरा किचनमे ने चिमनी एखन नहि लागल छै, तऽ पूरा घर फैल जाइ छै ताहि दुआरे। तऽ देखियौ, ई हम सभटा मसालाके पानिमे ने घोरि लै छियै, तऽ हमरा एना कऽ नीक लागैए। ओना हम सभ दिन सभ रङ्ग बनबै छियै, तऽ माछो सभमे एना कऽ घोरि कऽ कहियो देलहुँ, कहियो सुखालो दऽ देलहुँ, लेकिन आइ हम एहिमे एहिना घोरि कऽ देबै। सभटा मसाला एकटामे लऽ लेलियै हँ, पानिमे घोरि देबै कनि। जहन कनि भुजा जाइ छै ने, तेल छूटऽ लगै छै प्याजमे सँ, तहन दै छियै हम मसाला। ताबे घोरि कऽ राखि लेबै। कनि देर पहिले घोरि कऽ रखल रहै छै तऽ बड्ड नीक रङ्ग आयत ओहिमे, कलर बड़ नीक अबै छै। सब्जीके, कोनो भी सब्जी बनेबै तऽ। देखियौ, एतऽ हम घोरिके एकरा राखि देलियै हँ। तावा प्याज भुजै छियै, प्याज नीकसँ भुजि लेबै। देखै छियै कतेक 10-15 मिनट भुजलियै प्याजके लाल कऽ कऽ। जहन तेल छूटऽ लगलै तऽ आब एहिमे देबै हम टमाटर आओर सरिसो जे पिसने छियै से देबै, ताहिके बाद मसाला देबै। तऽ देखियौ, एतऽ हम टमाटर आओर सरिसो पिसला दऽ देलियै। एकरो भुजबै करीब 5-10 मिनट, 5 मिनट भुजबै, ज्यादा नहि। 5 मिनट एकरा भुजबै, ताहिके बाद मसाला दऽ देबै। जहन नीकसँ भुजा जाइ छै ने तऽ नीक लागै छै खाइमे। ओना मसाला जतेक नीकसँ भुजल रहत, ओतेक सब्जी नीक बनै छै। तऽ एकरा 10 मिनट करीब एकरो भुजलियै हन हम। तहन आब देबै एहिमे मसाला, हम देबै जे घोरि कऽ रखने छी, ओ मसाला दऽ देबै। तऽ एतऽ देखियौ, मसाला दऽ देलियै हँ जे घोरि कऽ राखल रहै। नमको रहै ओहिमे देल, सभचीज रहै देल। एकरा करीब 20 मिनट हम भुजबै नीकसँ। जहन पूरा पानि एकर सुखा जेतै नीकसँ, तेल छूटऽ लगतै, तहन एहिमे पानि देबै। करीब 15सँ 20 मिनट एकरा हम भुजबै, किएक हमरा ओहिना नीक लागैए। आब अहाँसभ सभ अलग अलग तरीकासँ बनबैत हैब, अपन अपन स्वाद होइ छै, अपन अपन बनबैके तरीका होइ छै। हम अहिना बनबै छी। तऽ देखियौ, एकरा खूब नीकसँ जहन हम भुजि देखै छियै, पूरा पानि एकर सुखा गेलै। आब नेबो दऽ देबै मसल्लेमे। देखै छियै कतेक रास नेबो रखने छियै काटि कऽ। हमरा डर होइ छलै कब कब नहि रहै, ताहि दुआरे सभटा नेबो हम मसल्लामे अहिना गाड़ि देलियै। आओर नेबो गाड़लाके बाद पानि दऽ देबै एहिमे, जतेक पानि अहाँके अपन लागल। जतेक गोटा छी ततेक अपन हिसाबसँ पानि दियौ। केओ ज्यादा रस रखै छथिन, केओ कम। तऽ हम ओहिमे आब पानि दऽ देलियै हँ। मसाला भुजा गेल रहै नीकसँ, ताहि दुआरे। ओना देखैमे तऽ बड़ नीक लागै छै आ बनलो बड़ नीक रहै। हमसभ खेने रहियै तऽ सभ कहलखिन बड़ नीक बनल। देखियौ, तऽ एहिमे हम पानि दऽ देलियै हन जतेक हमरा पानि देबाक छलै। अहाँ सभके जतेक देबाक यऽ ततेक देबै। आओर एक बेर जरूर एना कऽ बनायब जेना हम बनेलियै हन, बड़ नीक बनै छै एनामे। जे नहि बनेने हैब, ओना बहुत सारा लोक अपन बिहारके तरफके तऽ बनेनहिए हैब, ई मिथिलाके जे भी लोक छी सभ बनेने हैब। आब देखियौ, जहन की कहै छै एकरा, बरकऽ लगलै, जहन ई बरकऽ लगलै तहन हम दऽ देलहुँ एहिमे अरिकञ्च जे तरि कऽ रखने रहियै। आधा दऽ देलियै, आधासँ बेसी हम दऽ देलियै लगैए। ओकर बाद कनि राखि देने रहियै फ्रिजमे जे बादमे बनेलियै। ताहिमे अरिकञ्च दऽ देलियै हम। आओर खींचा खींचा पत्ता रहै छै ने तऽ ज्यादा टाइम नहि लागत, सिद्ध भऽ जाइ छै जल्दी। अगर टाइट रहै छै पत्ता, जुआयल पत्ता रहै छै, ओ टाइम लगै छै सिद्ध होइमे। ओना ई बहुत खींचा खींचा पत्ता छलै, लोजा पत्ता छलै, ताहिमे टाइम नहि लगलै। हम 10 मिनट एना कऽ दऽ कऽ एहिमे छोड़लियै। आओर देखियौ, ओहिके बाद ई एतेक हम राखि देबै फ्रिजमे, बादमे बनेबै। आओर ई देखियौ, बनि कऽ एतऽ तैयार छै। तऽ केहन सुन्दर देखैमे लागै छै! हमरा तऽ बड़ नीक लागल खाइयोमे, बनलो बड़ नीक, सभ कहलखिन बड़ नीक। अहूँ सब बनाउ आओर खाउ। आओर जे बनेने छी ओ बताउ, अगर किछो गलती भेल हेतै तऽ बतायब हमरा जे अहाँ एना नहि एना करियौ, ताहिपर हम ध्यान देबै। आओर एकरा आब झाँपि कऽ हम राखि दै छियै। आओर चैनल पर जे भी केओ नया छै तऽ please like, share and subscribe जरूर करब। Thank you, धन्यवाद सब गोटेके।